नमस्कार, कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। पछिला समय में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ै जा रहल छै नेपाल में। ओहूमे प्रदेश 2 के बात करी तऽ प्रदेश 2 में सेहो इएह अवस्था छै, या कही बहुत संख्या बढ़ि रहल छै संक्रमित के। एक दिस संक्रमित के संख्या बढ़ि रहल छै तऽ दोसर दिस सरकार लॉकडाउन में सहजता आनि देलकै, या कही तऽ एक किसिमसँ लॉकडाउन खुलि गेल छै। दू चारिटा चीज छोड़ि कऽ सब चीज खुजल अपने देख सकै छियै बाजारमे। एक दिस संक्रमित बढ़ै छै, दोसर दिस लॉकडाउन खुजल अवस्था छै। तऽ आब केना कऽ एकरा जे एकटा डर छै कोरोनाके, तऽ एहिसँ केना कऽ बचल जाय? क्वारेंटाइनके बात करी, आइसोलेशनके बात करी तऽ बहुत संख्यामे आइसोलेशनमे आ क्वारेंटाइनमे संक्रमित सब रहल छै। प्रदेश 2 के बात करी तऽ 10,000सँ बेसी लोग अखन क्वारेंटाइनमे छै, 800सँ बेसी लोग अखन आइसोलेशनमे रहल छै। जब आइसोलेशनसँ चलि जाइ छै घर पर, इलाज करेलाके बाद, ठीक भेलाके बाद, तब की की प्रिकॉशन सब लियऽके चाही, की की सावधानी सब अपनाबऽके चाही, ई यावत विषयमे आइ बातचीत करब। प्रत्यक्ष जुड़ल छै डॉक्टर ओम मूर्ति अनिल, ओ हृदय रोग विशेषज्ञ छथि। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। डॉक्टर साहब, अपने कार्यक्रम स्वागत छै। शुरुआत अखनका जे परिवेश छै, जाहि हिसाबसँ कही तऽ लॉकडाउन की सहजता आनल गेलैए, दोसर दिस कोरोना संक्रमित संख्या अत्यधिक भऽ गेलैए, एकरा कोन रूपमे लऽ रहल छी? अभी के अवस्था की छै कि संख्या केस के बढ़ि रहल छै, तऽ ई बहुत बड़का एगो चिंता के बात छै कि यही अवस्था यही हिसाब से यदि केस बढ़ि जेतै तऽ नेपाल में गंभीर परिस्थिति होबऽ सकैया। जे अपना सब दोसर देश में अमेरिका यूरोप में देखलियै, बाद में इंडिया के दिल्ली या महाराष्ट्र में अहमदाबाद में देख रहल छियै, ओहन अवस्था नेपालो में आबि सकैया कहि के एगो संभावना डर तऽ सबके मन में छै। आ अभी के अवस्था में अभी भी रोकथाम करे के बहुत स्कोप छै, अपॉर्चुनिटी छै अपना सब लोकिन के कि हमसब एकरा बीमारी के इहे अवस्था में रोकि सकै छी। जेना क्वारेंटाइन में नंबर सब बढ़ले या, जे इंडिया से आदमी अलै या आ ओकरा सब में विशेष करके पॉजिटिव दिख रहल छै। बाकी जे समुदाय में आदमी छै ओकरा में पॉजिटिव अभी तक ल नहीं देखले वही रेशियो में। लेकिन समग्र रूप में की है कि यदि क्वारेंटाइन में आदमी सबके जे पॉजिटिव अलै आ ओकर व्यवस्थापन बढ़िया से नहीं भेलै तो उ आदमी जब समुदाय में गांव घर में जतै या गांव घर के बाकी आदमी के जब संक्रमण होए के सिचुएशन जे शुरू होतै तब ई अलग रूप लेवल सकैया। अभी तक ल तो ओहन घबराए वाला अवस्था नहीं देखे में आ रहल छै, मृत्यु भी बेसी अभी नहीं भेलैया। लेकिन आब के अवस्था मेन चैलेंज छै कि सरकार आ जनता केना एहि महामारी के लागी योजना डॉक्टर साहब, जाहि हिसाब से देखल जाय अखन तऽ कतौ ने कतौ सरकार सेहो हाथ उठा देने छै, नहि? लॉकडाउन एक किसिम से खोलल गेल छै, दोसर दिस संक्रमित सेहो बढ़े जा रहल छै। अपना सब कोई के पता छै कि नेपाल के ओहन हेल्थ फैसिलिटी नीक नहि छै, नहि? तऽ आब तऽ रहलै कि अपने बचऽ पड़लै ने, आम जनता के अपने आप बचऽ पड़लै। तऽ एहि दिस आब लऽ जाय लए चाहै छी अपने के, केना कऽ बचल जाय? क्वारेंटाइन के विषय से बात करब, कियाकि सबसँ बेसी संक्रमित तऽ क्वारेंटाइन में छै, या क्वारेंटाइन में संक्रमित के आशंकित व्यक्ति सब छै, ओहिमे से जे सब संक्रमित भऽ जाइ छै हुनका सबके आइसोलेशन भेल जाइ छै। मतलब क्वारेंटाइन केना कऽ सुरक्षित बनायल जाय, या जे सब ओहिमे रहै छै ओ सब केना कऽ सुरक्षित भऽ सकै छै, नहि? तऽ एहि पर अपने के सुझाव की छै? जी, सबसे महत्वपूर्ण चीज की छै कि जे आदमी के संक्रमण भए गेलै, मानू कि ओकरा पॉजिटिव आ गेलै, पीसीआर पॉजिटिव आ गेलै, ओकरा लक्षण है या लक्षण नहीं छै। आब काल्हि के डेट में की देखबै कि यहाँ सरकार के आइसोलेशन में बेड नहीं रहतै तऽ ओहि आदमी के घरे में रहे पड़तै। मान लू आज के दिन में कि अहाँ के टेस्टो नहीं भेल है, अहाँ के लक्षण है कोरोना से मिलदो जुलदो, तऽ अहाँ के की करे चाही? या अहाँ के टेस्ट भए गेल है आ लक्षण नहीं हो तैयो की करे चाही? सबसे पहिलका चीज की छै कि 2 से 3 हफ्ता के सावधानी जरूरी छै। मानू आइ हमरा संक्रमण पॉजिटिव आ गेलै तऽ हम दोसर 2 हफ्ता तक ल या 3 हफ्ता तक ल हमरा से घर परिवार के आदमी के सरे के संभावना बेसी होतै, जे हमरा नजदीक में अतै, जेकरा नजदीक 6 फीट के डिस्टेंस में अतै, या हम मास्क, हमरा संक्रमण छै आ हम मास्क नहीं लगेली आ घर के सब परिवार के आदमी सब जोड़े बैठे छी, सब काम करै छी, तऽ ओहन में जोखिम हो रहल है। यदि केकरो पता चलि जाए कि हमरा संक्रमण है तऽ अहाँ अपन घर में एगो छुट्टे रूम में एगो छुट्टे पार्टीशन करके जहाँ पे बाकी आदमी के आवत जावत नहीं छै वहाँ करू। कोशिश करू कि जे बाथरूम टॉयलेट जे होतै उ एकल प्रयोग होबऽ चाही। यदि एके गो परिवार में एके गो टॉयलेट बाथरूम छै तऽ जे संक्रमित बीमारी उ टॉयलेट बाथरूम के प्रयोग करतै ओकरा आधा घंटा तक लग उ बाथरूम के कोई प्रयोग नहि करतै, आ ओकरा जे संक्रमित है उहे ओकरा बढ़िया से क्लीन करतै, तभिए उ बाथरूम के दोसर आदमी के प्रयोग करे के होइ छै। ई सब चीज स्टैंडर्ड प्रोटोकॉल छै। ओकर बाद अहाँके खाय पिए के सब सामान सब अहाँके रूम में कोई एंट्री नहि करतै, अहाँ मास्क लगा के रहबै, आ रूम वेंटिलेटेड रूम, ई सब के क्राइटेरियो सब आ गेल छै सरकार के। तऽ सबसे इम्पोर्टेंट चीज की छै, जेकरा शंका है या प्रमाणित है या जे बाहर से आयल छै या ओकर टेस्ट नहि भेलै, शंको नहि, तैयो 2 से 3 हफ्ता घर के अन्य सदस्य से अपना के एकदम दूर रखू। आ विशेष करके जे वृद्ध आदमी छै, जेकर उम्र 60 से बेसी छै, आ जेकरा शुगर के बीमारी छै, जेकरा दीर्घ रोग छै, जेना किडनी के, मुटु के, लीवर खराबी, ओहन आदमी से अहाँ एकदम दूर रखू। उ लोग के भी अलग होय चाही, आ हमरा शंका छै तऽ हमरो अलग होबऽ चाही। यदि ई व्यवस्था यदि आइ के दिन में जनता नहीं बुझले तऽ काल्हि के अवस्था की आबऽ सकैया, संक्रमित के संख्या बढ़तै तऽ सरकार के क्षमता से बाहर होतै तऽ लोग के कहतै घरे में अहाँ रहू, घरे में क्वारेंटाइन में रहू या घरे में अपना के अलग से करू। आ ओहि में अपना सब अपन भूमिका नहीं बुझबै तऽ एहिमे समस्या होबऽ सकै। अहाँ रिकवर मानू कि करियो लेले छी, अहाँके बुझाइए हम एकदम ठीक छी, हेल्दी छी, लेकिन अहाँ बाहर से आयल छी, अहाँके क्वारेंटाइन में रहलियै, सरकारी क्वारेंटाइन में रहला के बादो अहाँ यदि घर जाइ छी, ई एकदम इम्पोर्टेंट जानकारी हम देवे चाहै छी कि अहाँ क्वारेंटाइन में 15 दिन रहली या 20 दिन रहली, ओकर बाद अहाँ यदि घर जा रहल छी तऽ घर में थप 2 से 3 हफ्ता अहाँ सावधानी लू। कैला कि आबे से 1 दिन पहिले या 2 दिन पहिले अहाँ कोनो एहन संक्रमित के संपर्क में यदि एलियै या तऽ अहाँके आब 15 दिन के बाद अहाँके संक्रमण, ये 10 दिन के बाद या 1 हफ्ता के बाद संक्रमण होतै, अहाँ तऽ फ्री से चलि जेबै। अहाँ देखबै रिपोर्ट अभी आरडीटी निगेटिव वाला क्वारेंटाइन से लोग सब गेलै, आब ओकरा सब में पीसीआर पॉजिटिव आ रहल है। पॉजिटिव देखा तऽ रहल ई छै, जी। सूचना पर जी, ई सूचना प्रत्येक व्यक्ति के क्वारेंटाइन में रहे वाला के होबऽ चाही कि अहाँ के क्वारेंटाइन से कहलै कि आब अहाँ घर ठीक भए गेली, अहाँ घर जाउ, लेकिन ओकर बावजूदो अहाँ 2 से 3 हफ्ता अपन घर के सदस्य से दूरी मेंटेन करके रखू, तब ई रोग अहाँ नहि सरतै कम्युनिटी में, आ नहि सरतै तऽ हमसब एकर ऊपर विजय प्राप्त करबै। डॉक्टर साहब, जेना अपने कहलियै कि जे व्यक्ति सब क्वारेंटाइन से अगर ओ सब निगेटिव भऽ जाइ छै ने, आ क्वारेंटाइन में जसला के बाद निगेटिव भेलाके बाद अगर घर जाइ छै तऽ हुनका सबके सेहो 2-3 हफ्ता तक सावधानी अपनाबऽ के चाही, से अपने कहलियै। जे सब आइसोलेशन में छलै या ओ सब पहिले पॉजिटिव छलै बाद में निगेटिव भेलै, हुनका सबके घर भेजल गेलै, तऽ हुनका सबके लेल सुझाव? देखियौ, जे आइसोलेशन के मतलब भेलै जे आदमी के पॉजिटिव आ गेलै ओकरा से दोसरा के सरतै तऽ ओहन आदमी के आइसोलेशन में रखि रहलै, विशेष करके हॉस्पिटल में। आब भविष्य में की होतै, हॉस्पिटल के बेड नहीं मिलतै तऽ उ आदमी सबके घरे में पठा देतै। आब मानू कि की छै कि अहाँके रोग लागि गेलै, 14 दिन क्रॉस भए गेलै, तऽ एकर संभावना की छै, अहाँ दोसर व्यक्ति के अहाँ संक्रमित करे के संभावना एकदम कम है। मानू अहाँके आई टेस्ट पॉजिटिव एलै, ओकर बादो अहाँ 14 दिन कमती में या 21 दिन यदि मिलै छै तब अहाँ प्रिकॉशन लियू, अहाँ से दोसरा के नहीं सरे, ओकरा लागी जते अहाँ कर सकै छी 100% अहाँ अपन एफोर्ट करू, आ घर के परिवारों के आदमी उनका से अलग रहू। दोसर चीज की छै, जेकरा संक्रमण प्रमाणित भए गेल छै उ व्यक्ति के अपन लक्षणों देखे के छै कि अहाँ के सांस फेरे में दिक्कत भेलै, अहाँ के छाती में कुछ अलग किस्म के समस्या बुझा रहल छै, ब्रीदिंग बढ़ि गेलै, ऑक्सीजन के कंसंट्रेशन यदि नापल जाय या कम एलै, आ बुखार नहीं कंट्रोल हो रहल छै, तऽ ई सब आदमी के हॉस्पिटलाइज करे के जरूरी होइ छै, तऽ नजदीक के अस्पताल में एडमिट करे के है। की देखल जाय छै, आई पीसीआर टेस्ट पॉजिटिव आ गेलै, मानू कि 1 हफ्ता के बाद अहाँ के संक्रमण भेलै, ओकर 1 हफ्ता के बाद जटिलता आवे के संभावना रहै छै। तऽ कुल मिला के 2 हफ्ता में जे आदमी आइसोलेशन में छै ओकरा कोनो प्रॉब्लम नहीं भेलै पीसीआर पॉजिटिव के बाद, आब अहाँ बुझि जाउ कि अहाँ रिकवरी में चलि गेली। आ रिकवरी 1-2 हफ्ता बहुत आदमी के कुछ माइल्ड सिम्टम लक्षण वगैरह रहलक, कमजोरी, थकाई लगनाइ, बहुत किस्म के भेग सिम्टम सब, उ सब ऑटोमेटिक रिकवर हो जाइ छै। बढ़िया सिर्फ खाना में हेल्दी फूड खाली खाउ आ प्रोटेक्शन में रखू। देखियौ, कोरोना के सबसे इम्पोर्टेंट चीज है 90% लोग में कि हमरा लागि जतै तऽ हमर प्रयास पूरा होबऽ चाही कि हम दोसरा के नहीं सारू, अपन घर के फैमिली मेंबर के नहीं सारू। ये मेन पॉइंटे इहे छै। आ सिर्फ 4-5% आदमी के हॉस्पिटलाइज होय के, सीरियस अवस्था होय के जे दिख रहल छै, तऽ गारो भेलै तभी अहाँके हॉस्पिटल भरना करे के अवस्था अबै छै। जी डॉक्टर साहब, जेना अभी एकटा चीज जोड़ऽ चाहब अपने से, ई जे लक्षण के जे अपने बात केलियै ने, जे नेपाल में तऽ अधिकांश के तऽ लक्षणे नहि देखाइ छै, तऽ जी की कारण छै एहिमे, एहिमे की कहबै अपने? देखियौ, अभी की छै कि नेपाल में जते संक्रमित बीमारी छै से विशेष करके भारत से आयल छै। आ भारत के गेल छलैया जे युवा सब छलैया, जे 20 से 60 बरिस के आदमी, अहाँ सरकार के तथ्यांक देबै देखबै तऽ अहाँके 79% के हाराहारी में 20 से 60 वर्ष से कम उम्र वाला छै, आ 20 से 40 वाला ही मेजोरिटी पॉपुलेशन छै ओहिमे। तऽ अहाँके जेकर इम्यून पावर जे यंग आदमी छै ओकरा संक्रमण होतै तऽ ओकरा ऑटोमेटिक ओकरा संभावना होतै कि ओकरा लक्षण बेसी नहि होतै, ओकरा जटिलता नहि होतै, या बेसी संभावना 95 टू 99% कि उ आदमी ठीक हो जतै युवा सब। ताहि के कारण अभी देख रहल छियै कि लक्षण नहि छै आ लोग एकरा मिस्टेक नहि देखाइ छै। जी से लोग एकरा कंफ्यूजन में की कहि रहल छै कि नेपाली लोग के समस्या नहि छै, जटिलता नहि छै, नेपाली के इम्यूनिटी बेसी छै, ई सब बात जे छै, मतलब बात एहन नहि छै, बात एज ग्रुप के छै, मतलब एहन युवा सब के एज ग्रुप कोरोना जिनका में इम्यूनिटी पावर बेसी रहै छै तऽ लक्षण देखै के बाते नहि एलै, आ जटिलता भी कम होतै, मृत्यु भी कम होतै। यदि काल्हि के दिन में यदि वृद्ध अब वृद्ध आदमी सब ब्रेन के रोगी सबके, दीर्घ रोगी सबके सड़ि गेलै तऽ काल्हि के दिन में देख लेबै नेपाल में मोर्टालिटी एके बाजी वाते बढ़ि जेतै। तऽ ओहि के लागी इम्पोर्टेंट छै कि भ्रम में नहि रहू, जते प्रिकॉशन अहाँ करि सकै छी जे व्यक्तिगत रूप से अहाँ पूरे दम लगा के ओते प्रोटेक्शन करू आ लोग से सपोर्ट लू कि अहाँ केना बचि सकै छी, दोसरा के केना अहाँ नहि सरबै, यही में अपन सबके भूमिका रहतै विशेष करके। जी डॉक्टर साहब, आब कनि ई तऽ भेलै कि जे सब आइसोलेशन में क्वारेंटाइन में छै हुनका सबके लेल बात भेलै कि हुनका सबके 2-3 हफ्ता धरि बचि कऽ रहऽके चाही, नहि? या जे सब अखन बाहर छै, आब मानि लू जिनका सब ल जे सब घर में रहै छै, जे सब बाजार जाइ छै, तऽ अखन के बात करी तऽ बाजार सब चीज खुलल छै, नहि? तऽ मास्क के प्रयोग करऽके चाही, सैनिटाइजर के प्रयोग करऽके चाही, ग्लोव्स लगाबऽके चाही, सोशल डिस्टेंस कायम करऽके चाही। ई अतेक ने प्रचार भेलै तऽ सबके मालूम छै, लेकिन जखन व्यवहार के बात होइ छै तऽ व्यवहार में ई कारण नहि होइ छै, किया? देखियौ की छै कि ई लंबा चलि गेलै, 3 महीना के करीब से हम सब सुनि रहल छी, सब आदमी इन्फॉर्मेशन छै विभिन्न माध्यम से, सोशल मीडिया से कोरोना के बारे में। आ नेपाल में कोरोना से आदमी के हताहत के संख्या बहुत कम है, तऽ लोग के एगो भे गेलै कि भ्रम के खेती है, लोग एनाहिते बोलि रहल है, डॉक्टरो सब एनाहिते बोलि रहल है, लोग के डरावे के प्रयास कर रहल है, सब यही सब बात आ गेल है। आ रियलिटी की छै कि मोर्टालिटी कैला कम छै, मृत्यु कैला कि यंग आदमी मात्रे अभी तक ला इफेक्ट भेल छै। तऽ एहिमे की है ताहि के कारण, आ लोग 3 महीना से घर में रहले, लोग के धैर्य के भी कमी भे गेलै, लोग चाहले कि घर से बाहर निकलू। आ लोग एकर रियलिटी जे छै, हम सब मेडिकल आदमी छियै, हम सब बुझै छियै सिचुएशन संसार में की हो रहल छै, तऽ हम सब डरायल छियै। आ जेकरा जानकारी नहि छै, आब अहाँ एगो बच्चा के उदाहरण लियौ, बच्चा के सामने एगो विषधर आ गेलै तऽ बच्चा थोड़ी डरतै, 1 बरिस के बच्चा ओ तऽ पकड़ि लेतै हाथ से, कैला कि ओकरा जानकारी नहि छै। आ जेकरा जानकारी छै ओ तऽ दूरे से भगतै। तऽ हमरा सब बुझै छी, हम सब कोरोना के बारे में हमरा सबके डर लगै छै, हम सब पूरे 100% प्रिकॉशन ले लै छी। जे आदमी मार्केट में घूमि रहल है, जे आदमी सोशल डिस्टेंसिंग मेंटेन नहि कर रहल छै, जे आदमी मास्क के सही प्रयोग नहि कर रहल छै, तऽ उ आदमी बुझि जइयौ अज्ञानतावश या अपना के एगो घमंड के हिसाब से बुझि जइयौ। हम मेन कहबै अज्ञानतावश, ओकरा सबके मोटिवेशन नहि छै, एगो हैबिट के भी बात होइ छै। देखै छियै हमसब लोग मास्क लगैले है, फेर खोलि लेलक, फेर लगा लेलक, फेर बतिया लेलक, फेर मन भेल तऽ निकालि देलक, आ जब आदमी के नजदीक आयल तऽ मास्क निकालि के लागल बतिया, जे एकदम उल्टा बात। तऽ की छै कि ई सब चीज व्यवहार में नहि छलैया पहिले, नया चीज एके बाजी आ गेलै। आदमी के एजुकेशन के कमी छै नेपाल में, हेल्थ लिटरेसी के प्रॉब्लम छै, ओकर बाद अहाँके कोरोना कोरोना सुन लेली, लेकिन हकीकत अभी भी बहुत आदमी के मालूम नहीं छै। तऽ एहन सिचुएशन में की देखे के छै कि आइ के दिन में अहाँ यदि परिवार के मुख्य आदमी छियै, अहाँ बेसी संभावना छै कि घर से बाहर निकलबै कोनो काम में, ऑफिस खुललै ऑफिसे गेली, कोनो चीज किनही गेली, तऽ अहाँ यदि ई 3 गो चीज सोशल डिस्टेंसिंग, मास्क आ सैनिटाइजर वाला जे बात है, अहाँ यदि नहि लागू करली अपना पर तऽ बेसी संभावना छै कि अहाँ जे संक्रमण लेके आयब अहाँके नहि लागत, लेकिन अहाँके परिवार के वृद्ध आदमी, दीर्घ रोगी के लागत आ उ लोग के जटिलता हो जतै। अहाँ बहुत न्यूज में सुनले होबै, आइयो न्यूज में देखले होबै, 18 महीना के शिशु के लागल छै आ ओकर घर के फादर मदर के नहि लागल छै। एकर कारणे इहे छै कि मानू कि वायरस लेके एक आदमी वहाँ है जेकरा संक्रमण है आ वहाँ 5 आदमी पुगलै, तऽ 5 में 4 आदमी के नहीं लगते, 1 आदमी के संक्रमण के बात है। बहुत चीज है एहि में अहाँ के एतबे बुझे के छै। आइ अहाँ स्वस्थ छी, अहाँ जते बाजी घर से बाहर निकले छी, अहाँ पूर्ण सतर्कता, अहाँ जते 100 में 100 अहाँ कर सकै छी, पूर्ण सतर्कता लेके निकलू। आ ई कुछ दिन के लागी नहीं, 6 महीना के लागी। तऽ हम सब हमरा पूछब अहाँ। जी डॉक्टर साहब जी, एहिसँ हम जोड़ऽ चाहै छी कि एकटा तऽ जाहि किसिमके डर छलै, चैत 11 गते के बात करी, जहिया लॉकडाउन नेपालमे लागू भेलै नहि लगलै, तऽ तहियाके डर अखनका डर एकाएक कमी होनाइ। आ दोसर बात के बाद जेना अपने कहलियै कि मतलब ई चीज सब करऽ के चाही, लेकिन नहि भऽ रहल छै ने, व्यवहार में नहीं भऽ रहल छै। कतौ कोरोना प्रति के डर घटला के कारण से जानकार हुए भी सबके पता छै कि मास्क लगाबे के चाही, सैनिटाइजर यूज करऽ के चाही, यावत विषय सब पता छै, लेकिन प्रयोग नहि होइ छै। जी, एकरा ई व्यक्ति के स्वभाव कहियौ, ह्यूमन नेचर। आब हम देखै छी मेडिकलो पर्सन सब एकरा सीरियसली नहि लेले छै आइ के दिन में। प्रैक्टिस करैत खनी, बिरामी देखैत खनी, हरेक समय में नहि ले रहल छै आदमी केयरफुली। आब जेना अहाँ हमरा कहबै, हम रूम भीतरी बिरामी देखै छलियै, जहिया से हम शुरू करली, आब हम बाहर ओपन में टेंट गाड़ि के पेशेंट देख रहल छी, अहाँके हम हकीकत बता रहल छी। तऽ जे जानकार है, जे एकरा रियल ढंग से फेस करले छै, बुझले छै, उ कॉम्प्रोमाइज नहि करतै आइ के दिन में। जे अब की भेलै, बहुत दिन लंबा चलि गेलै, अहाँ आदमी मरि रहल है, नहि सुनि रहल छी। अहाँ अपन गांव के छिमेक के 2-4 आदमी जे मरि जाउ तऽ देखियौ फेर आदमी एते डेरा जेतै यहाँ नेपाल में। तऽ नेपाल में की है, तुरंते आदमी एक्साइटेड भए गेल, तुरंते डिप्रेस्ड भए गेल। तऽ की छलैया, शुरू में जे लॉकडाउन भेलै, आदमी 2 महीना बहुत बढ़िया से ओकरा लॉकडाउन के पालन भी करले, विशेष करके बड़का शहर सब में, आ ओहि के कारण कोरोना के संक्रमण नहीं बढ़ले। आ से लोग नहीं बुझ रहल छै कि लॉकडाउन के कारण नहीं बढ़ले, लोग की बुझ रहल छै इम्यूनिटी के कारण नहीं बढ़ले, या कोरोना कमजोर है, या नेपाली के नहीं लगते, यही ढंग से बुझ गेलै। लेकिन आब अहाँ देखबै कि नंबर ऑफ संख्या जे बढ़ले या कुछ मृत्यु जे बढ़तै तऽ लोग फेर आब एगो पहिलका फेज में जी। जते लोग तऽ मतलब ई मृत्यु से सेहो जुड़ल छै ने, जाहि हिसाब से मानवीय क्षति नेपाल के बात करी कम छै, संक्रमण के संख्या अत्यधिक छै, ओहू दुआरे आदमी के डर लगनाइ छूटि गेलै कोरोना प्रति। बिल्कुल बिल्कुल, उहे मेन कारणे उहे छै कि लोग मृत्यु से डराइ छै, लोग वेंटिलेटर आईसीयू में एडमिशन होते तभिए लोग मनते। शुरू में तो लोग अभियो की मान रहल है, जिते आदमी कोरोना से मरले है उ कोरोना से नहीं मरले है, ओकर रिपोर्ट पॉजिटिव रहले, उ अलग कारण से मरले है। तो देखियो, अब हरेक आदमी के माइंड वाश अहाँ नहीं कर सकै छी, कैला कि ई चीजे एहन छै कि जे व्यक्तिगत रूप में अहाँ कते प्रोटेक्शन लेबै। आब अहाँ हमरा पूछब तऽ हम कोनो खरीदारी वगैरह हम बंद कर, हम 6 महीना एमहर ओमहर नहीं जाय वाला छी कोनो मॉल में जाके सामान किने के, हमरा जेना होते हम ओहने गुंजाइश से चलबै, हम अपन बुझै छियै तऽ हम प्रोटेक्शन लेबै। अब जे आदमी हरेक चीज मानू ई अंतर्वार्ता कोई देख रहल है, ओकरा मन में लाग रहल है डॉक्टर बेकार में भरमा रहल छै, तऽ उ लोग के अहाँ केना हेल्प करबै, बुझली नहीं। तऽ एहिमे इहे छै कि अहाँ अपना हिसाब से एते प्रोटेक्शन लू। देखियौ की भेलैया अहाँ हकीकत में, चाइना में प्रॉब्लम भेलै, यूरोप के आदमी सबके बुझल है कि चाइना प्रति हमदर्दी देखलकै आ उ कहलै कि हमरा भीरी नहीं अतै, यूरोप में अलै। अमेरिका देखैत रहे, अमेरिका कहलै कि ई तऽ नहीं अतै, पूरे ट्रम्प घोषणा करे कि एको गो आदमी अभी तक ल आ अमेरिका में नहीं मरलै, आ लोग सब खूब ताली बजाबै। आ तब देखियौ अमेरिका के हाल की भेलै, यूके के हाल की भेलै। तब भेलै कि साउथ एशिया कंट्री में नहीं अतै, भारत के 500 केस रहे जहिया अमेरिका अथी सब में, बहुत, कहू ना, विध्वंस मचा देलकै। एम्हर के आदमी की सोच रहल है कि यहाँ टेम्परेचर ज्यादा है, एम्हर के लोग इम्यूनिटी ज्यादा है, साउथ एशिया में नहीं अतै, यहाँ के लोग के धूल धक्कर से पूरे इम्यूनिटी स्ट्रांग हो गेलै। आब जाके ई बात अहाँ मुंबई के आदमी के आ दिल्ली के आदमी के पुछियौ। आब उहे साइकोलॉजी काठमांडू के, नेपाल के लोग के छै। आब अहाँ दोसर आदमी गलती कर रहल छै, ओकर मिस्टेक से अहाँ नहीं सिखबै तब तऽ अहूँ के उहे गति होतै। मानू एक क्षण के लागी नेपाल में, हम कहै छी कि नेपाल में 1 लाख आदमी के संक्रमण हो जतै कोरोना, एक क्षण के लागी हमर प्रिडिक्शन, आ हम 1 लाख के तैयारी करियौ, सरकार 1 लाख आदमी के संक्रमण होतै आ 6 महीना तक ला चलतै आ हम ओकर तैयारी करियौ। अब मानू हजारों आदमी मरतै आ ओकर अवस्था से हम व्यवस्थापन में मिलेलियै, आ काल्हि के दिन में 20,000 आदमी के भेलै आ 5 आदमी मरलै, तऽ ई और बढ़िया बात भेलै ने। तो यही में डराय के की बात है। तो यहाँ की है वर्स्ट केस सिनारियो जे अपना सब कहै छी, सबसे खराब में अहाँ मान लू, अनुमान करू आ वही से अहाँ बढ़िया कर लेब तो और बढ़िया। तो यहाँ की हो रहल छै, अहाँ शुरुए से कहै छी हमरा लगबे नहीं करतै आ लागि गेल, ओकर बाद लगली छटपटाए आ लगली लोग के बदनामी करे कि यहाँ नहीं छै, ई हॉस्पिटल के अवस्था नहीं छै, सरकार ई नहीं करलै, 50 गो बात करै छी। सब चीज तऽ बुझबे करै छी अपना सब कि अपन सबके सरकारी अस्पताल के अवस्था की छै, या प्राइवेटो अस्पताल है वहाँ कते आईसीयू है, बेड है, डॉक्टर है, सुविधा अपना सब बुझै छी बढ़िया से। फिर भी अहाँ चाहे छी कि उ जे कहावत नहीं सुनै छी, आ बैल मुझे मार, तो उहे बात है अभी के अवस्था में। जी, तो हम डॉक्टर सब साहब, बुझे एहि पर ध्यान देनाइ जरूरी छै, सबके के बचि कऽ रहऽ पड़लै ने, सामाजिक दूरी कायम करऽ पड़लै, या जे जे चीज डब्ल्यू एच ओ कहि रहल छै या सरकार कहि रहल छै ओहि अनुसार आगाँ बढ़ऽ पड़लै, ओहि अनुसार अपन अपन जीवन यापन करऽ पड़लै, से अपने के कथन रहलै। एहि पर ध्यान दिअ पड़लै। आदमी के मृत्यु नहि भेलै, कम भेलै के मतलब ई नहि कि कोरोना के डर हटि गेलै, से बात नहि छै। एकटा चीज इहो देखल गेलै डॉक्टर साहब कि सामाजिक एक किसिमसँ कही विकृति, एकटा कही छुआछूत के बात, जाहि हिसाबसँ अगर किनको कोरोना जे भऽ जाइ छै, कोरोना लागि जाइ छै तऽ हुनका ई तऽ एकटा रोग छै ने, लेकिन एहि रोग के एहन किसिमसँ दुष्प्रचार कयल गेलैया कि कोरोना लागि गेलाके बाद ओहि व्यक्ति के मानसिक अवस्था के बात करी, कोरोना से ठीक भेला के बाद के बात करी, तऽ एक किसिमसँ समाजे दूरी बना लै छै। इवन ठीक भऽ गेल छै लेकिन कतौ ने कतौ टोल पड़ोस के आदमी सब हुनका सब बजनाइ छोड़ि देलक, या ए नहि जो कोरोना है ओकरा कोरोना लागल छलैया नहि, एहन किसिमके बात सब जे होइ छै तकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी? जी, अपने बहुत इम्पोर्टेंट मुद्दा उठेलियै। देखियौ, डॉक्टर सब तऽ बिरामी के डॉक्टर, नर्स, स्वास्थ्यकर्मी सब तऽ जे कोरोना पॉजिटिव छै ओकरा तऽ इलाज करिए रहल छै। आब ओहो सब लगतै भेदभाव करे तऽ की अवस्था सृजना होतै। तऽ ई बुझे के छै कि जेकरा कोरोना संक्रमण भेलैया ओहि आदमी के सहानुभूति देल जाय आ संग संगे अहाँ एहन व्यवस्था मिलाउ कि अहाँ के नहीं सरे, या हमरा भए गेलै तऽ हमरा से दोसरा के नहीं सरे। अब लगबै छुआछूत वाला बात करे तऽ काल्हि अहूँ के हो जायत तऽ अहूँ के उहे अवस्था होयत। इवन डॉक्टर सब कंप्लेन कर रहल छै। काल्हि हमर सब एगो साथी छथि भरतपुर के डॉक्टर, अपने जब कोरोना उनका पॉजिटिव भए गेलै तऽ ओ फेसबुक में लिखलन कि हम जे भिन्नता फील करली तऽ जेनरल आदमी के जे होतै ओकर की हाल होतै, हम बहुत खराब लागल हमरा, से ओ लिखले छलन। तऽ एहि से की बुझे के छै, देखियौ कोई आदमी जानि बुझि के नहि लेलकै, केकरो इच्छा नहि छै आ ओ चाहबो नहि करै छै कि ओकरा से दोसरा के सरे। एहि समय में यदि ओकरा सहानुभूति नहि देल जाय, आदमी के जान जोखिम में छै, ओकरा अहाँ इनकरेज नहि करबै सोसाइटी से, तऽ अहाँके उ आदमी के और हिम्मत डाउन होतै, जेहू बाँचे के संभावना छै ओकरा उहो बाँचे के संभावना कम होतै। तऽ 6 फीट से बेसी डिस्टेंस में छी अहाँ, सतर्कता लेले छी, विशेष करके गाँव के बात में तऽ कोनो जोखिम नहि छै। एहि घर में आदमी ही कोरोना उ दोसर घर के आदमी के नहीं जतै, जाले तक ला देखियौ लोग दोसर घर में हमर छिमेक में कोरोना है ओहि से सरे के संभावना एको रत्ती नहीं छै। अहाँ फसल में जाइ छी वहाँ संभावना छै सरे के, अहाँ ऑफिस में जाइ छी, बैंक में जाइ छियै वहाँ संभावना है सरे के, अहाँ अपन साथी से बतिया रहल छी मास्क नहीं लगा के वहाँ संभावना है। लेकिन अहाँ घर के छेउ में कोई आदमी सुरक्षित क्वारंटाइन में है, आइसोलेशन में है, तो अहाँ के वहाँ बेसी इंटरेस्ट, वहाँ बेसी अहाँ विरोध करबै। ई सब सामाजिक विकृति छै आ ई जे अनपढ़ लोग सब बेसी छै ई करै छै। शिक्षित लोग आज के दिन में भी ई सब बात बुझै छै बढ़िया से कि सपोर्ट करे के, लेकिन जे समाज के अगुआ है, जे अहाँ रिस्पॉन्सिबल आदमी छियै, ओकरा सबके तनका एहन जगह में विशेष अग्रसरता देखा के आ उ लोग के इनकरेज यदि गांव के साइड में यदि अहाँ के छै ओहन परिवार से अहाँ अपन सुरक्षा पूरा अपनाउ, लेकिन ओकरा अहाँ मनोवैज्ञानिक दबाव नहीं दियौ आ ओकरा अहाँ प्रमोट करू, अहाँके फेसबुक से, सोशल मीडिया से, मोबाइले से ओकर अवस्था बुझू, ओकरा सहानुभूति देबै तऽ ओकरा हिम्मत सहानुभूति देनाइ आवश्यक छै। जी डॉक्टर साहब, अंत दिसियो चलि आयल छियै, कनि उपचार के बात कऽ लेल जाय, नहि एहिसँ बची, लागि नहि दी। सबसँ पहिले तऽ ई रोगसँ केना कऽ बचल जा सकैए, लागि नहि दी, नहि तऽ एहिके लेल एक दुई दिन अगाडि प्रधानमन्त्री सदनमे जेनाकि कहि रहल छलथि कि मतलब हरदी खा लेला, ई यावत बेसीके बाद गरम पानी, नहि ई सब तऽ आबि रहल छै प्रधानमन्त्री बाई बात सब। अपने डॉक्टर छियै तऽ की कहबै, वास्तवमे एहि सब बचऽके लेल की करक चाही? देखियौ की छै, हमसब साइंस फॉलो करै छी, साइंटिफिक जे चीज प्रमाणित छै, विज्ञान प्रमाणित करि देलकै, हमसब उहे चीज मनबै। अहाँ कहबै झाड़ फूक से हम विष के ठीक करि देबै, हमसब ओ सब बात नहि मनबै। हमसब कहबै साँप कटले छै विषालु तऽ ओकरा एंटी वेनम दियौ। अभी तक लग कोनो एहन प्रमाणित नहि छै कि ई खैला से, ई पीला से अहाँके इम्यूनिटी बढ़ि जायत आ ओकर ओ इम्यूनिटी कोरोना वायरस के लागे नहि देतै, एहन कुछो नहि छै। अभी तक ले एतबे छै कि अहाँ जेहन स्वास्थ्य है ओकरा अहाँ स्टेबल रखू, हेल्दी डाइट खाउ, बैलेंस डाइट खाउ, फल फूल साग सब्जी के बेसी प्रयोग करू, जे हर्बल प्रिपरेशन सब अहाँके बर्दाश्त है, एवेलेबल है तऽ अहाँ खाउ। लेकिन ई खैला से अहाँ ठीक हो जायब, अहाँके कोरोना नहीं लगतै, कोरोना के माइल्ड सिम्टम होते, ई भ्रम के में हम सब रहे के केकरो सलाह नहीं देबै। आ एहन कोई अभिव्यक्ति कर रहल छै, बोल रहल छै, तऽ उ लोग के समझे चाही कि एकर असर ई व्यक्तिगत होब सकैया। हमहूँ व्यक्तिगत रूप से मानै छी कुछ बात एहन, लेकिन हम जब जेना कहै छै ने गरम पानी पिए के चाही, हाँ, ई सब चीज देखियौ, ई सब प्रिकॉशन के मेजर है। अहाँ गरम पानी पीऊ, अहाँ ठंडा पानी पीऊ, अहाँ के जे सुने में नॉलेज में आबै अहाँ प्रयोग करू, लेकिन ई नहीं रहू कि ई चीज अहाँ के बचा देत, ई चीज अहाँ विश्वास नहीं कर सकै छी। हम सब केकरो नहीं कहि सकै छी ई करला से अहाँ के विश्वास ठीक हो जतै। तऽ मतलब अपने ई कहि रहल छी साइंस प्रमाणित नहि केने छै अखन तक कि एहिसँ नहि लग, अभी तक लग कोनो चीज प्रमाणित नहि भेल छै कि कोरोना में ई चीज करला से अहाँ के नहि लगतै। सबसे इम्पोर्टेंट चीज उहे छै, मास्क प्रयोग करू, 6 फीट के डिस्टेंस में रहू, आ बाहर जा गेली तऽ बराबर अहाँ साबुन पानी से हाथ धो, जब भी कोनो चीज अहाँ छूली, केकरो संपर्क में अयली, इहे 3 गो चीज सबसे प्रमाणित चीज छै आई के अंत में। डॉक्टर साहब, मास्क के विषय में हल्का कहि देल जाय कि मास्क केहन किस्म के मास्क प्रयोग करऽ के चाही? एकटा कपड़ा के होइ छै, दोसर होइ सर्जिकल मास्क कहै छै, N95 mask के बात, देखियौ केहन किस्म के मास्क कपड़ा के मास्क जे अपना सब भिरी अवेलेबल है वो बेसी प्रोटेक्टिव नहीं छै, तऽ सबके समय अहाँ बाहर जाइ छी तऽ जे मेडिकल जे ब्लू कलर के जे मास्क होइ छै से लगाउ अहाँ। ओकर बाद अहाँके जे अभी बाजार में N95 के N95 जे मिल रहल छै, लेकिन बल्ब वाला फिल्टर वाला नहीं होबऽ चाही। ओकर बाद यदि अहाँ मानू कि अहाँ भिरी कोनो सुविधा नहीं छै तऽ कमती में कपड़ा के मास्क लगाउ, उहो नहीं छै तऽ अहाँ भिरी जे गमछा छै, तौलिया छै, जे छै स्कार्फ छै, जब अहाँ बाहर निकलै छी तऽ नाक में बेर के निकलू, आ जब पब्लिक कॉन्टेक्ट में जाइ छी तऽ अहाँ और बढ़िया से ढकि के आ तब लोग से बतियाउ, सामान कीनू, घर जल्दी वापिस आउ। आ एहि के हिसाब से अहाँ के फेस के कवर करू, चश्मा उश्मा छै तऽ उहो लगा के बाहर जेबै तऽ और बढ़िया होतै कि कोई आदमी। डॉक्टर साहब, जेनाकि इहो कहल जाइ छै कि अपने तऽ हृदय रोग विशेषज्ञ छियै, तऽ मास्क लगेला के बाद जेनाकि साँस फेरऽ में किछु कठिनाई सेहो होइ छै या नहि होइ छै, अपने की कहबै एहिमे? देखियौ, ई हैबिट के बात है। हमहुँ सब तऽ रेगुलर मास्क नहीं लगबै छी, लेकिन अभी हम सब 4-4 घंटा मास्क लगबै छियै तऽ कुछ अप्ठ्यारो शुरू में भेल, ओकर बाद आदत पड़ि जाइ छै। जे आदमी मोट आदमी छै या हार्ट के पेशेंट सब है, ओकरा सबके तनका दिक्कत होइ छै, तऽ ओहि अवस्था में उ लोग भल्वो के मास्क लगा के अहाँ कोशिश करू कि अहाँ पब्लिक प्लेस में यदि अहाँके दिक्कत होइए मास्क नहीं लगा सकै छी तऽ ओकर एके गो उपाय है, अहाँ जइबे नहीं करू। लेकिन यदि या सोशल डिस्टेंस कायम राखू, मास्क अहाँके अनिवार्य। जी जी, बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। जी धन्यवाद, नमस्कार। दर्शकवृंद, ओ छलथि डॉक्टर ओम मूर्ति अनिल। आइ हुनकासँ बातचीत करै छलियै कि जे जाहि हिसाबसँ कोरोनाके संक्रमित बढ़ैत जा रहल छै नेपालमे, तऽ हुनका सबके की करऽके चाही, जे सब संक्रमित छै तिनका सबके लेल, या जे सब संक्रमित नहि छै तऽ हुनका सबके केहन केहन की की चीजमे ध्यान देबऽके चाही जाहिसँ कि कोरोना लागि नहि दी, ई यावत विषयमे बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।